नमस्कार प्रणाम श्रोता बंधु। देख लिअ आइ हमसब जे छै सिमरिया घाटमे छी, बेगूसराय बरौनीमे जे सिमरिया अइ गंगा घाट। देख लिअ राजेंद्र पुल पीछे अइ, ट्रेन जा रहल अइ, आवाज आबि रहल छै। अखन हमसब सिमरियामे छी। ई ढोरबाजी आओर चूनालाल दुनू अछि। गप करियौ अपने सब। नमस्कार श्रोता बंधु, आइ हमसब तीर्थ यात्रा में निकललहुँ हँ। अपन मिथिला के लास्ट सीमा सिमरिया, यानी अपना मिथिला के लास्ट सीमा अइ, तऽ हमसब सिमरिया में छी अखन और सिमरिया घाट में स्नान के लेल एलहुँ हन। देख लियौ पीछे राजेंद्र पुल देखा रहल छी अहाँ सबके। ई सिमरिया घाट भेलै, एतै स्नान के लेल एलहुँ हन। और ई गंगा माता जे साक्षात वर्षो बरससँ हमरा अहाँके शुद्ध कऽ रहल छथि, हमरा अहाँके जग जगमे के हरा भरा रखने छथिन। देखियौ गंगा मैयाके दर्शन करियौ अपने सब, देख लियौ गंगा मैयाके आइ दर्शन करा रहल छी अपने सबके। हमहूँ सब एलहुँ हन स्नान करै लेल। तब ढोरबा जी, जी जी, केहन लगलै ई जगह? ई जगह बहुत पवित्र छै। ई एहि जगह जगह पर बहुत दूर दूर के लोक अबै छै स्नान करऽ ला। स्नान करै लए अबै छै। एतुका गंगाजलसँ अहाँके घरमे पूजा पाठ या कोनो प्रकारके नकारात्मक अगर ऊर्जा यऽ अपना घरमे, तऽ एतुका गंगाजल जब छीटल जाइ छै घरमे तऽ शुद्ध भऽ जाइ छै। जी, एतेक मान्यता छै गंगाजलके से पुछियौ नहि। ताहि दुआरे गंगा माताके जरूर अगर अहूँ सबके अगर समय मिले तऽ जरूर गंगा माताके दर्शन करू। गंगा कात आउ, सिमरिया घाट आउ। बहुत हिनका हिनकर महत्व छनि, गंगा मैयाके बहुत कृपा छनि। बहुत धार्मिक स्थल अइ, दूर दूरसँ लोक एतऽ अबै छथि। देख लिअ कते सुन्दर अइ। आरो एहि जगहके बारेमे आरो बतायब अहाँके, देखायब। देखियौ देखियौ पीछे देखियौ, इम्हर ई देख लियौ, ई घाट छै सिमरिया घाटमे अखन हमसब छलहुँ हन। देख लियौ ई घाट।